आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे अहाँके स्वागत आर एक बेर करि रहल छी। तहन अपन भाईके नेहसँ भरल अभिवादन स्वीकार करू। नमस्कार। पछिला अध्यायमे हमरा लोकनि सीखने छलहुँ हँ जे याकूब अपन मृत्युसँ पहिने अपन पुतके आज्ञा देलखिन जे हुनका की सब करैके छनि, मुदा एहिके बादो ओ एहि सबटा बातक बुझि गेलखिन कि नहि सेहो हमरा लोकनि देखलहुँ हँ कि ओ बुझि गेलखिन। मुदा विशेष रूपे जे हुनक प्रिय पुत यूसुफ रहनि से एहि बातक खूब नीक जकाँ बुझि गेलखिन। तहन आउ एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे सर्वशक्तिमान दयालु परमेश्वर, हमर प्रभुजी अहाँ पिता थिकहुँ। हमर जे श्रोता भाइ बहिन छथि प्रभु अहूँ हुनक पिता थिकहुँ हँ। पिता परमेश्वर, हम अहाँसँ माँगै छी प्रभुजी, हम अहाँसँ आराधना करै छी कि पिता परमेश्वर जाबे धरि प्रभुजी एहि संसारमे हमरा लोकनि रहब, प्रभुजी अहाँ हमरासँ प्रेम करैत रहब। एहि बातक अहाँ आश्वासन देलहुँ हँ प्रभुजी। एहि आश्वासनक लेल प्रभु हम अहाँके धन्यवाद दैत छी। मुदा हमर श्रोता भाइ बहिनमे सँ प्रभु जँ केओ बीमार छथि, जँ केओ प्रभु कोनो तरहक परेशानीमे छथि प्रभु, तऽ अहाँ हुनक परेशानीसँ हुनका दूर कऽ दियौन। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ माँगि रहल छी, आमीन। अब हमरा लोकनि आजुक दिनसँ एहि पोथीके अन्तिम अध्यायके, एना कहियो अन्तिम अध्यायके आरम्भ करि रहल छी, अर्थात 50म अध्याय। जेना हम शुरुएमे अहाँसँ बतेने छलहुँ हँ कि एहि पोथीमे 50टा अध्याय थिक। एहि 50टा अध्यायके अध्ययन करनाइ हमरा लोकनि आरम्भ कयने छलहुँ हँ। आजुक दिन हमरा लोकनि 50म अध्यायके अध्ययन आरम्भ शुरू करि रहल छी। तहन पिता परमेश्वरक की आज्ञा छनि तकरा हमरा लोकनि एहिमे देखबै आ बुझबै जे अध्यायमे की सब बतायल गेल छैक। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि एहि संसारमे जतेक लोग आयल छथि हुनका सबके एक ने एक दिन मृत्युसँ सामना करनाइ आवश्यक थिक, मुदा अहाँ परमेश्वरके मानू वा नहि मानू। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखबै, किएक तऽ अध्यायमे हमरा लोकनि देखबै जे याकूबक अन्तिम संस्कार कतऽ भेल छनि से हम अहाँके पहिनहिए बाजि देने छलहुँ हँ, कनानमे। कोना ओ ओतऽ लऽ जाइ छथि, अर्थात हुनक प्रिय पुत यूसुफ, एहि बातक हमरा लोकनि देख रहल छी। तहन हमरा लोकनि देखबै कि सबसँ महत्वपूर्ण जे कथा अछि ओ ई थिक कि एकटा बेटा अपन बाबूक आज्ञाके पूर्ण रूपेण मानै छथि। जँ एहि तरहक पूत अहाँ छी तऽ बुझियौ कि अहाँ पिता परमेश्वरक एकटा नीक पूत थिकहुँ हँ। यैह बात यूसुफ अपना जिनगीसँ देखौलखिन, जाहि कारणे बहुत केओ यूसुफके, एना कहियो विशेष रूपे पवित्र पोथीके विद्वान सब यूसुफके यीशु मसीहसँ हुनक चरित्र चित्रण करैत छथिन, अर्थात हुनक हुनकासँ मिलाबैत छथिन कि हुनकामे आ हिनकामे बहुत तरहके समानता रहनि। एहिठाम यूसुफसँ एकटा बात आरो घोषित होइत अछि। एना कहियो एकटा बात लोकनि आरो सीखैत छथि जे यूसुफक आगमन एहि संसारमे एहि बातके संकेत रहै कि एहि संसारमे एकटा उद्धारकर्ता अर्थात प्रभु यीशु मसीह अबैया छैक। ताहि बातक तेहो संकेत एहिठाम होइत अछि। हमर मित्रवर, अहाँ केतबो विद्वान छी, अहाँ केतबो धनिक मनुख छी, अहाँ केतबो सुन्दर छी, एक ने एक दिन एहि संसारके छोड़ि कऽ अहाँके जाइए पड़त। यैह बात याकूबोक संगे सेहो भेलनि। एहि संसारके छोड़ि कऽ हुनको जाय पड़लनि। ई बात परम सत्यक थिक। अहाँ परमेश्वरके मानू वा नहि मानू, ई परम सत्य थिक। पवित्र पोथीक एकटा विद्वान एहि बातक कहैत छथि। ओ यूसुफके मृत्यु ओतऽ मिस्रेमे होइत छनि, एहू बातक हमरा लोकनि अध्ययन करब। याकूबक बाद यूसुफक मृत्यु सेहो होइत छनि, मुदा हुनको मृत्यु ओते मिस्रमे होइत छनि, जाहि देशमे ओ एकटा पैघ पदाधिकारीके रूपमे आसीन भेल छलाह। देखियौ, एहि संसारमे एहन केओ नहि छथि जिनका एहि संसारक छोड़ैके आवश्यकता नहि छनि। जे केओ एहि संसारमे आयल छथि, एक ने एक दिन सबके एहि संसारके छोड़ि कऽ जाइए पड़तनि। तहन किएक नहि हमरा लोकनि पिता परमेश्वरसँ प्रेम करी आ हुनके संगे जतेक काल धरि हमरा लोकनि एहि संसारमे जीवित छी हुनका संगे चली। ई एकटा परम सत्यक बात थिक। एहि बातक जँ हमरा लोकनि मानि रहल छी तऽ बड्ड नीक अछि। रोमीक पोथीमे एना कहियो एहिठाम बतायल गेल छैक कि हमरा लोकनि एहि बातक खूब नीक जकाँ सीख सकलहुँ हेँ। तैँ कहल जाइत अछि जे आदमसँ मृत्यु और मसीहसँ जीवन एहि संसारमे आरम्भ होइत अछि। कनि एहि बातक एक बेर आरो हम अहाँके बता दै छी, कनि ध्यान दियौक। तैँ कहल जाइत अछि जे आदमसँ मृत्यु और मसीहसँ जीवन एहि संसारमे आरम्भ होइत अछि। जँ अहाँ प्रभु यीशु मसीहक साथ अपन जिंदगीके आरम्भ कयलहुँ हँ तऽ बुझियौ जँ अहाँ मरियो जायब तऽ पिता परमेश्वरमे अहाँ जीवित पायल जायब। जेना मात्र एकटा मनुखक कारणे पाप एहि जगतमे आयल रहैक आ पापक कारणे मृत्यु आयल गेलैक, एहि तरहे मृत्यु सब मनुख जातिमे पसरि गेलैक, किएक तऽ सब केओ पाप कयने छलथि। रोमीक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 12 पदमे एहि बातक बड स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक। उत्पत्तिक पोथीमे पापक बहुत नीक नीक उदाहरण सेहो देवल गेल छैक कि पाप कोना के जिंदगीमे कोना के संसारमे आबि गेल। देखियौ, हमरा लोकनि अपने गलतीके कारणे पापमे गिरैत छी, मुदा दोख हमरा लोकनि पिता परमेश्वरक ऊपर दऽ दै छियनि। बड स्पष्ट अछि, किएक तऽ पिता परमेश्वर सदिखिन तऽ सामनामे नहि रहै छथिन, एहि बातक हमरा लोकनि बुझैत छी। मुदा तैँ हमरा लोकनि खूब आरामसँ पिता परमेश्वरके ऊपर दोख लगा दै छी कि देखियौ हमरा जिंदगीमे कतेक तकलीफ अछि, देखियौ हमरा जिंदगीमे कतेक खराब खराब बात अछि, तैँ हम अहाँके किएक मानब। हमर मित्रवर, एहि तरहक विचार जँ अहूँके अछि तऽ हम कहब एहि विचारके अहाँ परित्याग कऽ दियौक। किएक तऽ पवित्र पोथीके एकटा विद्वान कहैत छथि कि एना अहाँ नहि बुझियौ कि पिता परमेश्वर अहाँक कथाके अहाँके कृतिके नहि जानैत छथि। अहाँ जे नीक काज करैत छी तकरो ओ देखैत छथि, अहाँ जे घृणित वा खराब काज करैत छी तकरो पिता परमेश्वर देखैत रहैत छथि। एना अहाँ नहि बुझियौ कि अहाँ ओ नहि देखैत छथि। अहाँ केतबो लुका कऽ कोनो पाप करबैक तऽ पिता परमेश्वरक नजरिसँ हुनक आँखिसँ अहाँ नहि बचि सकलहुँ हेँ, मुदा हमहूँ नहि बचि सकलहुँ हेँ। तहन यूसुफ अपन पिताक मुखसँ लिपटि कऽ कानलथि आ हुनका चुमा लेलखिन। और यूसुफ अपन हाकिमके अर्थात वैद्य सभके देखलखिन जे सब हुनका ऊपर चंदन और सुगंध रसक लेप चढ़ाबैक। उत्पत्तिक पोथी तकर 50 अध्याय 1 पद आ 2 पदमे ई बात बतायल गेल छैक। जेना हमरा लोकनि एहि बातक बड नीक जकाँ जानैत छी जे ओ सब अर्थात मिस्री सब एहि काजमे बड निपुण होइत रहथि। ओ सभक एहि बातक ज्ञान बड नीक जकाँ रहनि। एहि बातक हमरा लोकनि इतिहासक जँ अहाँ विद्यार्थी छी तऽ एहि बातक अहाँ नीकसँ बुझैत होयब। जँ अहाँ साइंसोक विद्यार्थी छी अर्थात जँ अहाँ विज्ञानोक विद्यार्थी छी तऽ एहि बातक अहाँ खूब नीक जकाँ बुझि सकलहुँ हँ। अर्थात एहिठाम कहल जा सकैत अछि कि पवित्र पोथी बाइबिल एकटा महान ऐतिहासिक पोथी सेहो थिक। और चंदन लपेट कऽ मम्मी बना दैत रहनि, अर्थात ओतऽ राखि दैत रहनि आ ओ सब बहुत दिन तक एहि संसारमे रहैत रहैक। एहि तरहक एना कहियो वैज्ञानिक ज्ञान ओहि देशमे रहैक। मुदा एहि बातक हमरा लोकनि इतिहासक पोथीसँ पढ़ि कऽ सीख चुकल छी। हम बुझै छी अहूँ एहि बातक खूब नीक जकाँ जानैत होयब वा पढ़ने होयब, नहि तऽ कतहुसँ जरूर सुनने होयब। ई कोनो काल्पनिक कथा नहि थिक जे हम अहाँके एखन बता रहलहुँ हँ। हमर मृत्यु शरीर जे अहूँके अछि, ई मृत शरीरमे तरह तरहक बात अछि, तरह तरहक वस्तु अछि, मुदा प्राण निकललाक बादमे एहि शरीरक कोनो महत्व नहि रहैत अछि। अर्थात आत्मा जाबे धरि शरीरमे अछि ताबे धरि एहि शरीरक खूब महत्व अछि, मुदा आत्मा निकललाक बाद एहि शरीरक कोनो विशेष महत्व नहि रहैत अछि। एहि बातक अहाँ सेहो बुझैत होयब, मुदा अहाँ ई नहि बुझियौ कि मृत्यु भेलाक बाद अहाँक न्याय नहि होइत। कतेक लोग एहि बातक सोचैत छथिन कि आब तऽ मृत्यु हिनक भऽ गेलनि, आब हिनका केओ न्याय करैवला नहि छैक। मुदा एहि बातसँ अहाँ खूब खुशी नहि होयब, किएक तऽ पिता परमेश्वर सबके न्याय करथिन, ई बात पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक। मुदा पवित्र पोथी बाइबिलमे 2 तरहके उत्थानक विषयमे सेहो लिखल गेल छैक। जे केओ पाप कयने छथि हुनको पुनरुत्थान हेतैक आ हुनको न्याय हेतैक, आ जे केओ यीशु मसीहक संग मुअल छथि अर्थात पिता परमेश्वरक आज्ञाके मानि कऽ संसारके परित्याग कयने छथि हुनको न्याय हेतैक। एहि बातक अहाँ खूब ध्यान दऽ कऽ सुनियौ। एहि बातसँ अहाँ खूब खुश नहि होयब कि अहाँके न्याय नहि होइत। अहूँके न्याय होइत, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातक बड स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक। जेना प्रभु यीशु मसीह अपन पिताक महिमामे जीवित भऽ के गेल छलाह, ओही तरह ओ एक दिन फेर एहि संसारमे दोसर बेर आबयवला छथि। किएक तऽ इहो बातक ऊपर पवित्र पोथी बाइबिलमे खूब नीक जकाँ, एना कहियौ खूब स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक। हुनक आगमनक प्रति सेहो चर्चा खूब विस्तार रूपेँ कयल गेल छैक। अर्थात प्रभु यीशु मसीह संसारमे दोसर बेर सेहो अबैया छथि। ई अहाँ नहि बुझियौ कि यीशु मसीह दोसर बेर ई संसारमे नहि औथिन। ओ दोसर बेर सेहो एहि संसारमे आबयवला छथिन। एहि काजमे 40 दिन लागलैक, किएक तऽ लेप चढ़ाबैमे 40 दिन लागैत रहैक आओर मिस्री लोकक एहि बातक बुझियौ कि खूब नीक जकाँ ज्ञान रहै, तेँ ओ सब 70 दिन धरि विलाप करैत रहलाह। उत्पत्तिक पोथी तकर 50 अध्यायके 3 पदमे ई बात बतायल गेल छैक। तकरा बाद यीशु फिरौनसँ कहलनि जे हमरा अहाँ कनानकमे पिताक संस्कार करैके आज्ञा दिअ, किएक तऽ हम ओतऽ हुनका लऽ जायके चाहै छियनि। किया हुनक अंतिम इच्छा रहनि, हमर बाबू चाहैत रहथि कि हाँ हमरा कनानेमे लऽ जाकऽ हमर अंतिम संस्कार करब। तहन फिरौन हुनका आज्ञा दऽ देलखिन। एतबे नहि, हुनका संगे बहुत केओ ओतऽसँ अर्थात मिस्रसँ कनान गेलाह। देखियौ, किएक तऽ यूसुफक ओतऽ महत्व बहुत रहनि। जेना हम एक बेर आरो हम अहाँसँ कहने छलहुँ हेँ कि यूसुफक ओहि देशमे अर्थात मिस्रमे बहुत महत्वपूर्ण स्थान प्राप्त रहनि, तैँ ओ ई सब आज्ञा हुनका दऽ देलखिन। एहि बातक अहाँ 4, 5 आ 6 आ 7 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ एहि सब पदक जरूर पढ़ि कऽ देखियौ। एहि सब बातक अहाँ ज्ञान ओहिठाम सीख सकलहुँ हेँ। अहाँ लिख लिअ, ई बात अहाँके लेल बड नीक होइत। ई बातक अनुभूति करि सकलहुँ हेँ जे यूसुफ ओतऽ मिस्रमे कतेक प्रतिष्ठित भऽ गेल छलाह कि ओतऽके राजा हुनका कहलखिन कि अहीँटा नहि मुदा एहि देशसँ बहुत केओ अहाँक सङ्गे जायत। एहि तरहक आज्ञा हुनका भेटलनि। देखियौ, एहिसँ एकटा बात स्पष्ट होइत अछि कि हुनक राजाके हुनकासँ खूब विश्वास रहनि। हुनका प्रति एको रत्ती हुनका मोनमे संदेह नहि रहनि। हमर मित्रवर, एहि तरहक मन हमरो सभक रहबाक चाही कि पिताक प्रति एको रत्ती संदेह हमरा लोकनि अपना हृदयमे नहि राखी। जँ पिताक प्रति हमरा लोकनि अपना हृदयमे संदेह राखब तऽ निश्चित रूपेण संदेहक फल नीक नहि होइत, किएक तऽ संदेहसँ पिता परमेश्वर बड अप्रसन्न भऽ जाइत छथि। तैँ पवित्र पोथीमे बतायल गेल छैक कि एहन मनुख ई नहि सोचे जे हुनका पितासँ किछु भेटतनि, किएक तऽ हमरा संदेहक दृष्टिसँ देखैत छथि। जँ अहाँ संदेहक दृष्टिसँ देखैवला मनुख छी तऽ एहि तरहक बात अपना जिनगीसँ निकालि दियौक। एहि बातक सत्यापनक लेल 7 आ 8 पदक अहाँ विवेचना करू आ ओतहि पढ़ि कऽ देखू। एहि बातक अहाँ खूब नीक जकाँ सीख सकलहुँ हँ। यूसुफक संगे एकटा विशाल जनसमूह कनानक लेल विदा भेलथि। अर्थात घोड़ा, हाथी, रथ सब किछु जतेक ओतऽ रहै, जेना एकटा राजाक लोग लऽ जाइ छनि, एहि तरह हुनका अंतिम संस्कारक लेल मिस्रसँ कनानक दिस लऽ गेलनि। एहि बातसँ कनि अहाँ ध्यान दियौ तऽ अहाँ एकटा बात सीखब जे अहाँ कतहु रहू, जँ अहाँ पिता परमेश्वरक संग रहैवला छी तऽ अहाँ एकटा प्रतिष्ठित मनुख बनि सकलहुँ हँ। अहाँक प्रतिष्ठा कतहु खत्म नहि हैत जँ अहाँ पिता परमेश्वरक संग रहबैक। एहि कारणे यूसुफक जिनगीमे ई कथा सत्यापित भेलैक कि ओतौ अपन विदेशमे रहबाक कारणेयो हुनका ई सबटा प्रतिष्ठा ओतौ भेटलनि। ई बात हमर मित्रवर अहूँक जिनगीमे भऽ सकैत अछि। अहाँ कतहु रहू, जँ अहाँ पिताक संग रहैवला मनुख छी तऽ अहाँके ई सबटा संस्कार भेटत। एना कहियौ, एहि सबटा बातक ऊपर अहूँ प्रतिष्ठित भऽ सकलहुँ हेँ। प्रतिष्ठा देबऽवला, इज्जत देबऽवला तऽ परमेश्वर छथि। ई संसारक लोल अहाँके इज्जत दऽ देत, मुदा ऊपरे ऊपरी देत, नीचाँसँ हृदयसँ केओ नहि देत। देखियौ, एहि तरहक मनुखक कोनो कमी एहि संसारमे नहि अछि। अब हमरा लोकनि आउ कनिक आगाँ बढ़ी आ कनि गंभीर विषयक ऊपर आरो ध्यान दिएक कि देखियौ, विदेशमे रहलाक बादो, परदेशमे रहलाक बादो हुनका एतेक प्रतिष्ठा कतऽसँ भेट गेलनि। अब जँ ओ ई सोचथिन कि हम तऽ अपन काजक कारणे हमरा ई प्रतिष्ठा भेटल, तऽ हम कहब कि नहि। तैँ यूसुफ कहै छथि कि हमरा जे किछु प्रतिष्ठा एहि संसारमे भेटल अछि ई कोनो हमरा कारणे नहि मुदा परमेश्वरक कारणे भेटल अछि। आर जेना ओ अपन पूत सभक करबाक लेल बजने रहथि ओ सब ठीक ओही तरह कयलथि। एहि बातक हमरा लोकनि 50 अध्यायके 12 पदमे देख सकलहुँ हँ। किएक तऽ हुनका पूत सब हुनका कनान देशमे लऽ जाकऽ ममरेके सन्मुख जे मकपेलाके खेतमे ओहि गुफामे मारि देलखिन जतऽ ओ करबाक आज्ञा देने रहथिन। एहि बातक अहाँ पवित्र पोथीमे खूब नीक जकाँ पढ़ि सकलहुँ हँ जे एहि जगहके इब्राहिम ओतऽ मोल लऽ कऽ रखने छलखिन जे हुनक वंशक लेल वा हुनका लेल अपन निज भूमि हुएक जाहिसँ ओ ओहिठाम एकटा कहियो अंतिम संस्कार करि सकथि। एहि बातक अहाँ सीख सकलहुँ हँ कि पिता परमेश्वर अपन लोकक सब ठाम प्रतिष्ठित करैत छथि। अहाँ अपन गाममे रहू, अपन नगरमे रहू, अपन देशमे रहू, जँ अहाँ बाहरोमे छी तऽ बाहरोमे पिता परमेश्वर अहाँके प्रतिष्ठित करताह। किएक तऽ पिता परमेश्वरसँ डेराबैवला मनुख एहि तरहक होइत अछि। एहिठाम एकटा बात आरो जे बड विचारणीय अछि ओ बात थिक परमेश्वरक संग रहैवला मनुखके मोन केहन होइत अछि। एहि बातक कनि बड गम्भीर रूपे हमरा लोकनि एहिठाम विचार करि सकलहुँ हँ। जेना देखियौ यूसुफक मन सदिखिन अपन पितामे लागल रहनि, एना कहियो लागल रहैत रहनि। लागल तऽ रहनि मुदा लागल रहैत रहनि। एहिके बादो ओ एहि बातपर सदिखिन विचार करैत रहथि कि हमरा जिनगीसँ एहन कोनो काज नहि हुएक जाहिसँ किनको तकलीफ हुएक। ई बात की अहाँके मोनमे अछि? आजुक दिनमे हमरा लोकनि की देखैत छी कि जँ अहाँके एकटा नीक पद भेट गेल, जँ एकटा नीक पद पर आसीन भऽ गेलहुँ हँ तऽ अहाँ पिता परमेश्वरके बिसरा दैत छी आ सोचनाइ लोग आरम्भ कऽ दैत छै कि हमर ज्ञानक कारणे मुदा हमर जे कोशिश अछि तकरा कारणे ई हमरा भेटल अछि। ई बात हमर मित्र बड़ नीक नहि अछि। जँ पवित्र पोथी बाइबिल अहाँके लग अछि तहूँ एहिमे सँ पढ़ि सकलहुँ हँ 50 अध्यायके 13 आर 14 पद। मखमेलाके खेतक ओहि गुफामे माटि देलनि जाहि जमीनक इब्राहिम हित्ती एप्रेमक भूमिक साथमे समाधिक लेल मोल नेने रहथि। और यूसुफ अपन पिताके मार देलाक बाद अपन भाय और ओहि लोकक संग जे ओतऽ हुनका पिताके अंतिम संस्कारमे भाग लेबाक लेल आयल रहथि घुरि गेलाह। एहू बातक हमरा लोकनि देख सकलहुँ हँ। अर्थात ओ अपन पितासँ बड नेह राखैत रहथि आ यहूसँ बेसी ओ अपन स्वर्गीय पितासँ नेह राखैत रहथि। की अहाँ एहि तरहक मनुख छी? कनेक अपना हृदयके ऊपर हाथ राखि कऽ देखियौ कि अहाँ बेसी संसारसँ प्रेम राखैत छी वा परमेश्वरसँ प्रेम राखैत छी। हम नहि जानै छी, हम अहाँके शिकायत नहि करब, ई अधिकारो हमरा नहि भेटल अछि जे हम कहब कि अहाँ खूब नेह राखैवला मनुख नहि छी, भाय नहि छी, बहिन नहि छी। ई कहैके हमरा अधिकारो सेहो नहि अछि। मुदा ई बात बताबैके से हमरा अधिकार परमेश्वर देने छथि, किएक तऽ अहाँ हमर भाय थिकहुँ हँ, अहाँ हमर बहिन थिकहुँ हँ। तैँ ई बात हम अहाँसँ जरूर कहब कि अहाँ पिता परमेश्वरसँ जे नेह करनाइ आरम्भ कऽ चुकल छी तकरा अहाँ बिसरैयौ नहि, तकरा लेल अहाँ पाछाँ नहि हटियौक। जँ अहाँ पाछाँ हटि जेबैक तऽ निश्चित रूपेण पिता परमेश्वरक नेहसँ अलग भऽ जेबैक। तहन याकूबक जे सब आदेश ओ देने छलखिन से याकूब मानलखिन आ यूसुफके जे सब आदेश देने छलखिन से यूसुफ मानलखिन। देखियौ एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी कि पिता आ पूत दोनो अपन परमेश्वरके भक्त बनल छलाह। यही कारणे दोनोके नाम आ दोनोके प्रतिष्ठा एहि संसारमे बढ़ि गेलैक। एहि तरह अहूँके नाम आ प्रतिष्ठा एहि संसारमे बढ़ि सकैत अछि, किएक तऽ अहाँ पितासँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ चुकल छी। हुनक भाय लोकक एहि बातक बड अन्देशा रहनि कि आब तऽ हुनक पिताजीके मृत्यु भऽ गेलनि, आब यूसुफ हुनका संगे नीक कथा नहि करताह, नीक व्यवहार नहि करताह। देखियौ एहि तरहक डर किनका मनमे होइत छनि? जे मनुख परमेश्वरक ऊपर पूर्ण रूपेण विश्वास नहि राखैत छथि। तैँ एहि तरहक मनुखक मन एहि तरहक भऽ सकैत अछि। हम तऽ अहाँसँ कहब कि जँ अहाँ पिता परमेश्वरक ऊपर विश्वास राखैत छी वा विश्वास करैत छी तऽ अहाँके जिनगीमे जँ एहि तरहक अवसर आबियो जायत तऽ पिता परमेश्वर स्वयं ठाढ़ भऽ कऽ अहाँके मदद करताह। तैँ प्रभु यीशु मसीह संसारमे जाइत कालसँ पहिने कहने छलनि जे हम अहाँके लेल एकटा सहायक एहिठाम राखि दैत छी, पठा दैत छी, जे सदिखन अहाँके रक्षा रखवाली करैत रहताह, मुदा जँ अहाँ हुनका दिस रक्षाके लेल हाथ बढ़ेबनि। पिता परमेश्वर चाहै छथि कि अहाँ अपन रक्षाके लेल पिता परमेश्वरसँ आशीष मांगू, हुनकासँ सहायता मांगू, प्रभु अहाँ हमर रक्षा करू, किएक तऽ हुनका सुनैमे बड्ड नीक लागैत छनि। एहिठाम हमरा लोकनि एकटा बातक आरो बुझि सकलहुँ हँ, मृत्युक ऊपर हमरा लोकनि विजय प्राप्त कऽ सकैत छी जँ हमरा लोकनि याकूबक तरहें आ यूसुफक तरहें पिता परमेश्वरक ऊपर पूर्ण रूपेण आस्था करनाइ आरम्भ कऽ देबैक, विश्वास करनाइ आरम्भ कऽ देबैक। किएक तऽ विश्वासक कारणे ई दुनू टा काज पिता आ पूत दोनोके जिनगीमे भेलैक। एहि तरहक काज हमरो सभक जिनगीमे भऽ सकैत अछि। यूसुफ एहि बातक खूब नीक जकाँ बुझैत रहथि। आब तऽ हमरा लोकनि देख रहलहुँ हँ कि पिता परमेश्वर कोना कऽ अहाँक जिनगीमे काज करैत छथि। किएक तऽ हुनका सब मोन पापक कारणे ग्लानिमे धसल जाइत रहनि। ई एकटा मान्य, एना कहियो एकटा मनोवृत्ति थिक। जेना भविष्यवाणी कयल गेल रहैक जे हुनक भाय सब हुनका सन्मुख झुकतैक, ओ पूरा भेलैक। एहिठाम देखियौ कि जे भविष्यवाणी याकूब कयने छलाह से एहिठाम पूरा होइत अछि। एहि बातक सत्यापनक लेल अहाँ एहि पोथीकेँ पढ़ि सकलहुँ हँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ 50 अध्यायके खोलि कऽ एहि बातक पढ़ि सकलहुँ हँ। एहि अध्यायक 18 पदके पढ़ि सकलहुँ हँ, ओतौ एहि बातक बतायल गेल छैक। मोनमे कोनो तरहक बैर भाव नहि राखब। मानि लियौ जँ अहाँ बैर भाव राखब तऽ पिता परमेश्वर अहाँसँ नहि राखत। आ जँ अहाँके मोनमे ककरो प्रति कोनो तरहक बैर भाव नहि अछि, केकरो प्रति कोनो तरहक घृणा नहि अछि, तऽ निश्चित रूपेण पिता परमेश्वर सबटा बाट अहाँके लेल खोलि देत। मानि लियौ कोनो कारणे जँ अहाँके मित्र, अहाँके दोस्त अहाँके प्रति बैर भाव राखै छथि तऽ एहि बातक अहाँ पिता परमेश्वरक लग लऽ जाउ, कहियौ हे प्रभु, एहि तरहक भैर भाव हमर भाय बहिन वा हमर अपने लोक राखैत छथि, प्रभु अहाँ हुनक मन पवित्र कऽ दियौक। तऽ निश्चित रूपेण पिता परमेश्वर हुनक मनक पवित्र कऽ देथिन आ एहि तरहक बैर भाव हुनका हृदयसँ अहाँक प्रति निकलि जेतैक। की अहाँ एहि तरहक मनुख छी? एहि बातक सत्यापनक लेल सेहो अहाँ पवित्र पोथी पढ़ि सकलहुँ हँ। आ यूसुफ हुनका सबके कहलनि जे नहि डेराउ, किएक हम परमेश्वरक स्थानमे छी। एहिठाम देखियौ यूसुफ सबटा बातमे पिता परमेश्वरके धन्यवाद दैत छथि। ओ एहन कोनो बात हुनका जिनगीमे नहि छै जाहि बातक लेल ओ पिता परमेश्वरके धन्यवाद नहि दै छथिन। ओ सबटा बातमे पिता परमेश्वरके धन्यवाद दैत छथिन आ कहैत छथिन कि प्रभु जतेक काज हमरा जिनगीमे आइ धरि भेल ई सबटा बातक लेल प्रभु हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी, किएक तऽ प्रभु अहाँ हमर थिकहुँ हँ आ हम अहाँके बनि गेलहुँ हँ। सैद घड़ी प्रभु परमेश्वर हुनक हृदयमे निवास करैत रहनि। की एहि तरहक विचार अहूँक अछि? जँ अछि तऽ अहाँ एहि बातक खूब नीक जकाँ बुझि सकलहुँ हँ। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल आबि गेल अछि, विदा होइके घड़ी आबि गेल अछि। हम अहाँसँ कहब, आजुक कार्यक्रमसँ अहाँके की आत्मिक लाभ भेटल तकरा लेल हमरा एहिठाम पाती लिखब, हम अहाँके लेल प्रार्थना करैत रहब। तहन अन्तिममे इएह कहब कि पिता परमेश्वरक प्रेम सदिखन यीशु मसीहके नेह अहाँके जिनगीमे बनल रहैक। आमीन।